अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हाँ हाँ, मैं आपकी फीलिंग समझता हूँ। आ देखिए देखिए, आ रात में 2 बजे फोन मत किया कीजिए, कहा कि हमारे पत्नी रहता है ना, तो बहुत दिक्कत हो जाता है। समझे कि नहीं समझे? हाँ हाँ, अरे हम आपकी मन की बात को जानते हैं, इसलिए सब कुछ को देख के चलना पड़ता है। हाँ हाँ हाँ, रुको रुको। सारा दुआ एक भोर गेल हन बाजार से, अखनी तक नहीं आयल हन। आ मार्केटिंग करे आ कखनो क तरुआ बना तऽ कखनो क भरुआ बना, कथी कथी हम एकरा लए बनाउ। आ आबऽ दी तब एकरा देखबै छी। मोन भुकि जाइए एकरा सबके चक्कर में हमरा। बाप रे बाप, ककरा घर में नहीं गैस हेतै? सबके अखनी घरे घरे गैस छै, से अखनी तक हमरा एहि पर बना रहल है। आँखि फुटि जाए बनबैत बनबैत, कते धुआँ लागि रहल है। तरुआ खाइ तरुआ, आबऽ दिहे एकरा, हम तरुआ खिया दै छियै। आइ तरुआ जे खेतै से तऽ सब तरुआ निकालि दै छै यार। सारा धुआँ भरि दिन हमरा परेशानी कऽ दे। कते घरके काज, ततबे बाहरके काज, ततबे गाय, ततबे भैंस, ततबे धिया पुता तंग करैया, से कोनो पता नहि ओकरा। भरि दिन मार्केटिंग एकरा करा दै छियै हम। आ अबै धिया, ततबे घरके बच्चा, ततबे बुढ़बा बुढ़िया, ततबे गाय भैंसी। बाप रे बाप, हम तऽ परेशान भऽ गेल छियै घरमे। जते खानी तते परेशानी घरमे हुआ। आ तरुआ खाय तरुआ। आ एकरा हम नहि की से की कर छियै। अबै धिया, हमरो आइ मने से नहि गेलै घर से। सबके सनके झाड़ि दै छियै हम। बड़े घर से हम तंग आबि गेल छी। कखनो चाय बनाबऽ तऽ कखनो पान बनाबऽ तऽ कखनो तरुआ बनाबऽ तऽ कखनो भरुआ बनाबऽ। सनके नहि है हमरा। ई कन ई कथी बुझे है? माथा से नहि गेल हन ई करैत करैत हमरा। ततबे बुढ़बा बुढ़िया के चाय दऽ, ततबे कथी के जे जहाँ सब धिया पुता तंग करऽ, गाय भैंसी तंग करऽ, ततबे चूल्ही से हम परेशान रहै छी। कऽ तरुआ खाइ हम तरुआ। बाप रे बाप, ओहि घड़ी में हमर माय बाप जानते रहते से बियाहे कर देते रही। रे बाप, ओहि समय में कहलक सब कि लड़का ई करे ऊ करे। हमरा की जान गेल कि अते ई मोगिया बा रहते। हमरा तऽ ऐसे मन से नहीं गेल हन। कन देखै छ तेल के कमी जे तरुआ नहीं नीक बन है करती। आ तऽ एकरा हम आ जे नहीं से कर दै छियै हम। आ माय के 10 लाख के गारि देबै आइ हम, आइ बुढ़वा बुढ़िया के। एकरा तऽ आओर हम नहीं छोड़बै। सनका के जे धऽ देन है से हमरा देखै छ मन सन है के चक्कर में। ककरा घर में अखनी गैस होता? आ आबे दहिया तरुआ खेते तरुआ। आ तऽ तरुआ तेहन ओकरा खिएबै ने से खिएला जकाँ। अरे अब हम घर पहुंच गया है। हाँ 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 हाँ, अरे खत्म करो, खत्म करो बात को। हाँ, ओके ओके। आहा दुलारी, अहाँ लेल हम सब कुछ लऽ एलहुँ हैं। अरे टुनकी वाला बजर खासो तऽ से कतऽ छलियै तू? ए? कतऽ छलियै तू से? देखिए, आप कैसे बोल रहे हैं? आय? हम मार्केट गया था मार्केट, आ मार्केट से लिपस्टिक लाया है, ओरलिंग बोरलिंग लाया है, ऑर्डर पाउडर लाया है। लिपस्टिक ले लिहा लिपस्टिक? हाँ। अरे तू एक भोर जे गेलियन बाजार तखने दिया। अरे कैसी बात करती है? सीना तोड़ देगी का हमको? ऐ बात करती है। कते हमरा परेशानी भऽ रहल छै, तोरा पता हौ? अरे परेशानी मत हो, हमको टेंशन मत दो। हम अभी मार्केट से आए हैं। तू जे बाजार जाइ छी, जे अपना बाल बच्चा के लऽ कऽ ने जेबही कि हमरा परेशानी कर रहल छै? और कैसी बात करती है? हैं? आ धुआं हो रहा है चूल्हा में, हमको आंख में लग रहा है। तब न कहै छियौ गैस खरीदे गैस। अरे गैस का हम अप्लाई कर दिए हैं, राशन कार्ड में नाम नहीं है, इसलिए नहीं दिया है। तू ना 5 साल से गैस के अप्लाई करैत रह। हैं? हम यहाँ मरि रहल छी ना, तोरा की बुझेतौ? अरे तोरा बुझेतौ कि हम खाइ छियै पानि लेखा दिन जाइ है बस। अरे भैया, तू हमला जो है वैल्यू नहीं देती है। हाँ हाँ जब हम मार्केट में जाते हैं ना, किया? तो लोग हमको ऑटोग्राफ फोटोग्राफ लेने के लिए लाइन में खड़ा हो जाता है। लेतौ के ना नहीं, हमर जे कपड़ा पहिन के, लिपस्टिक लगा के, चश्मा लगा के काज कऽ जाइ छी से तऽ केना नहि लोक लेतौ? अरे लिपस्टिक और पाउडर तुम्हारा रहता है, लेकिन फेस तो हमारा ही रहता है, भगवान का दिया हुआ। अच्छा, लोग बुझे जात होतौ कि कते पानि में छै तू। आ तरुआ केना खेल जाइ छी? ए, चुपचाप रहो, बात गड़बड़ हो जाएगा। तोरा के कहे वाला हो? तोरा जे मन हो से कर। पसंद नहीं किया हो मां आ कनको लाज नहीं लगो। ज्यादा बोलो नहीं, नहीं तो बात गड़बड़ हो जाएगा। दूर पे सर बहुत बात हो गया, सब कुछ मैं करता है। आ तेल जे कम है से तेल लगे है मार्केट से गेलिए तब तरुआ तेल कम था तो ना सब कुछ आ जाएगा, सब कुछ आ जाएगा। मार्केट में हमको बहुत व्यूवर है। ये फेस जो देख रही है हमारा फेस, इसका लाखों लोग दीवाना है, दीवाना। सर धुआ कोनो काज ताज हो ना भर दिन हमरा माथा संकाय पर लगल। देखो बात गड़बड़ हो जाएगा। कथी करो होते रे? गिरवाना में हाथ दे के हमसे बात करो। तू ज्यादा हमरा से निक जगह बात कर, नहीं तो बुझ रख हमरा। बात गड़बड़ हो जाएगा, सीधे गड़बड़ हो जाएगा। बात तू की बुझ- बुझै छही? हैं? अपने फैशन में चूर रहै छही, घर में की बीत रहल है नहीं बीत रहल से तोरा कोई परवाह नहीं। हैं? हमरा उस परवाह नहीं है। हां त कहला दूगो बाल बच्चा हो, लो जो ओकरो जहां रहत है। न बाल बच्चा को हमको झिमकी नहीं देना। तू जे हमरा भुकन त कपार फोड़ देबो खंडा तरुआ जे रहल। 20 को हमको चाहता है। बहुत गड़बड़ बात हो गया। मेरे चाहा को नहीं एक तो हम गरम होके आए हैं मार्केट में से, हैं? और तुम हमको ऊपर से गरम कर रही है। का न करो मौगी भाई हमेशा बिना डलबैत रहतो। एक तो तुम्हारा बाबूजी हमको ठीक से दहेज नहीं दिया। लाज न होय हो, लो करने ने ठेछा से। कर ना, गया हो से हमरे my देबी हो। हैं? आ जे चश्मा जे पहिरे छे हमरे खरीद हो, ई जे चप्पल पहिरने छे हमरे my देने हो, ई जे कपड़ा जे पहिरने छे हमरे my देने हो, और कथी देबे रे? देखो फूल पान तो सबको देता है, हैं? तुम्हारे बाबूजी को फराको दिया हमको। रे सरा धुआ, तोरा लाज नहीं हो करती। तू फराक पहिरे के लायक छही। हमर my बुझल को तू मगिया हवा छे, नहीं तो फराके दिया दितियो रही। फूल पंच नहीं दिया, फराक नहीं दिया, हैं? अरे हमको लिपस्टिक का जो दिया, हैं? उसको जानना चाहिए कि हम ऐसा फैशन करते हैं, तो लिपस्टिक का जो दिया हमको, हैं? बात करती है का? हमर बाप की जाने गेल कि तू एहन मगिया हवा छे, नहीं तो गति होय सब दैला आ लगैते रहे तपते रही मुंह में। ये मगिया में तुम हमको मत कहो। त मगिया हवा छे त कथी छे? हमर दावा छे। तो मगिया में है, हैं? त कथी छे? मगिया वाली छे त बात गड़बड़ हो जाएगा सीधा। कथी गड़बड़ हेतै कह न। मगिया हवा छे, मगिया हवा रहबे। अच्छा ये बताओ कि मगिया में है तो फिर दूगो धिया पूरा कैसे हो गया? सुनबे हैं? सुनबे। हाँ सुना के रहो। मिर्चा लेखा पर पर आ जेतै। फैसला हम करके रहेंगे आज। कथी तू फैसला करबे? कथी फैसला करबे? जान के रहेंगे हम तुमको कि आज धिया पूरा कहाँ से हुआ। जानबही? हाँ बताओ। पूरा देख कब का बाज तुम नहीं जान। बताओ तुम हमको बोले। फिर कह दे छो मुंह बंद कर, नहीं तो कहबो तो पूरा देख कब का बाज। हमको कहिए दो। सुनबे? आज हम मान को खुलासा करके रहेंगे। तो सुनबे? हाँ। सुन जल्दी। उ जे दूगो धिया पुता हो, हाँ, दुनू नहीं हरे के अले बनो आ खो। हम नहीं जाना लिया हमारा कनिया, नहीं रे से लेता ही है गोदी के बाला कावा। ओ बाबू तू भने मरि गेल सबेर सकाल, आइ जे रहिता तू जिंदा तऽ ई सब तोरा बात सुने पड़ता। गे जाला कुम्हिया, हे भगवान हो भगवान, गे जल कुम्हिया, गे जल कुम्हिया, गे तू हमरा कहिते तऽ दवाइ बिराव करैतियौ गे। आइ अपने मेहनत से धिया पुता होएतौ। अहाँ सब जो अपन कन्हैया के ठीक से बात नहीं सुनबै तऽ अहाँ सबके ई बात सुने पड़त। बाबू गे बाबू सहोदरा। करो।